दुख बेटा बुझबे न करत, हमरा जी के की करब? हौ, नहि, सुनऽ ने। हम जी के की करब? अम्मा, ओना हट, नहि हट, करब। हट, हट, सुनू ने। हम जी के की करब? अरे खोजे के भागा फेंको हमर का। इएह काज हम जी के की करब? तब की रे बौआ, किया रुसल छी, मुँह गिरा के बैठल छी, नहि पियै छ, मुँह सुखल छौ, की बात छै? बोल ना बौआ रौ, किया रुसल फूलल छ मुँह गिरा कऽ? हौ, तू सब खेलह न? हम खेलहुँ, हमरे खेला से दिवस कटि जेतै से कह। हँ, तू सब खेलह न, भए गेल। नहि नहि नहि, एना कहीं भेलै? हँ, बाप माय खेलकै ताहिसँ दिवस, धिया पुता खेतै तब दिवस कटतै। गार्जियनके खेलासँ नहि दिवस कटै छै। धिया पुता खेलक खूब, सब खुशीमे रहल, धिया पुता नहि खेलक सब दुखीमे रहल। भैया कुछ कहलकौ? हाँ रे, बोल ना। हे रे, तू थुथना लटका कऽ बैठल छ, हम बकै छी भूत नहि, तू कुछ नहि हाँ नहि हूँ बजै छ, बस भए गेलै। रे बोल ना रे। आब ई लै छै बौक नहि तऽ बैठल छै, नहि बौके छै, नहि बाते छै, किछु नहि छै। हम बकर बकर करै छै भूत नहि। रे बोल ना। तो कहलियै तू सब खेलह न तऽ भए गेलै बात, हटबऽ ने, की हम हमरा आबै छै खेलहुँ पचाइ देंगे। ताहिसँ दिवस नहि कटि जेतै। धिया पुता सुखी मरल तऽ हमहूँ सुखी मरल। कोन चीजके दिक्कत छौ? हाँ रो, कनि हमरो बातके स्वाद कर न। की दिक्कत छौ? किया फूलल सुलल छ? हाँ, खाइ नहि पियै छ, कोनो बात भेलौ? हम नहि डाँटलियौ, नहि माय डाँटलकौ, भैया किछु कहलकौ? ओ हमरा कोई कुछ नहीं कहलकै, जा तू सब खेलऽ न, जा सुत। अरे बाल, हम तऽ बुझलियै से हमसब खेलहुँ, लेकिन हमरे खेला दिवस कटि जेतै। धिया पुता नहि खेलाउ तऽ केकरो दिल लगै छै? रे बोल ना, कोन चीजके दिक्कत छौ? किया नहि खाइ पियै छह? हो, कहै छियौ न, जा तू सब खेलऽ पिलऽ न, जा सुत। अरे वएह बात, हम सब खेला से दिवस कटि जेतै? के की कहलको? हमरा कुछो नहीं छै, हमरा गाड़ी एगो खरीदा। बस हम तेको। अही लए रुसल छ? हाँ। बाप रे बाप, चीज कुछो ना, चीज बहुत भारी। गरीब छ, गरीब तरह रह, जेना दुनिया चलि एलै दस्तूर ओहि हिसाबसँ रह। नहीं, हम कुछो नहीं, हम गाड़ी लेबऽ तब जेबऽ खाइ, नहीं तऽ नहीं। बौआ, चल न, उठ न, खा ले न, उठ न। हो, कहलियै ने हमरा गाड़ी चाही तबे आइ हम खेबऽ पीबऽ। आँय रौ, ओकरा तोरा एखन पढ़बै लिखबैमे दूगो पैसा खर्चा होइ छै, तू बच्चा छै, नाबालग छै। ओकरा बियाह कए देलियै, ओकरो गाड़ी मांगबे नहि केलकै आ तू अखनिएसँ गाड़ी पर ध्यान देने छी। हम हाँ? कहि देने छियै, हमरा गाड़ी अखन चाही तू चाही। पढ़ लिख, जवान हो, बियाह शादी हेतौ, सब चीज मिलतौ। हमरा सब दोस्त के पास गाड़ी छै, हम दोसर के गाड़ी पर जाय हमरा नहि नीक लगे। हमरा गाड़ी हमरा चाही तऽ चाही, तबे हम खेबै। तऽ सब दोस्त पढ़लकै लिखलकै, सब सब नून रोटीमे छै आ तू अखन कोन नून रोटीमे छौ? तू पढ़ लिख, अथी हो, हेलथगर हो, तब गाड़ी घोड़ा लिहऽ तऽ छजतौ। अखन तू बच्चा छह, अखन गाड़ी घोड़ा लए की करबह? पढ़ लिख। हो, ओहो सब तऽ पढ़ै छै लिखै छै, ओकरा सबके कीन देलकै कि नहि कीन देलकै ने गाड़ी? आ तू हमरा तू पढ़े नहि छौ। हम कहलियै ने गाड़ी हमरा चाहिए, फेर हमरा ताबा से चढ़बऽ, हम नहि खेबऽ पीबऽ। हमे कहि दै छियै ने, हमरा दोस्त आरके पास गाड़ी छै, हम गाड़ी लेबऽ तबे हम छोड़बै। अरे दोस्त गरीब, हम तू गरीब छी आ दोस्त दोसरा अथीमे छै, पूँजीपतिमे छै, आ दोस्तके सेहनता नहि कर। हम दोसर गाड़ी पर हाँ? हम एनी टाइम जाइत रहै छी, हम पढ़ै ओकरा लए जाउ। तोरा पढ़ेलियो लिखेलियो, ओकरा तऽ मूर्ख बना कऽ रखलियो, ओकरा पढ़ेबो लिखेबो नहि केलिए, ओ कहाँ एते जोर केलकै? हँ, तू अखनिए से एना करै छह? चल, खाइ लए चल। हाँ, हम नहि खेब, हम कहै छियै ने, हम गाड़ी चाही। कहाँ से बड़का रहे उएह जोर करिते हमरा गाड़ी कीन दे। ओ कोन स्थितिसँ कमाइ छै, हम कोन स्थितिसँ कमाइ छियै से तोरा छौ करती नॉलेज? खाली गाड़ी गाड़ी, ई कोनो बात भेलै? पियै लए चल। हम कहि देलियै ने, हमरा गाड़ी चाही तबे खेबै पीबऽ। हे। हाँ। ई उएह दिनमे हम तोरा कहलियै ने। हाँ। पढ़ाई लिखाई के एकरा नहि एकरा से काम करबै के छलै। हाँ। आँय, ओकरा पढ़बै के लिए देलक स्कूल मे धरा आ हवे कहै छै अखन हम गाड़ी चाही। आँय। हाँ हाँ। तऽ की एकरा गाड़ी अरे ई सोच के अकेलिए से सबटा घर में मुरुख एगो के पढ़ाइयो लिखाइयो के अरे कने नवो गाँव एतै तऽ घर चलती हेतै आ सब औंठे छाप जे रभी तऽ चललै दुनिया। हम एतऽ हाँ? मुरुख भए कऽ तऽ हम काम धंधा कए बड़का रहल के छी। होइते छै, बड़का के होइते छै, सिर पर सब भार पड़ै छै आ छोटका के अथी रहै छै। से ई सोचै छ? नहि सोचै नहि सोचतै, छै। आगू चलि कऽ अपने सोचतै उ। गाड़ी ताड़ी नहि किनै के छै, कह ककरो काम करे वाला छै, बुझलक? कतऽ कमबैत कमबैत रग ढिल्ला भऽ गेलै। ए, हम गाड़ी लेबै से लेबै। से हम तऽ कहै दुनू छियै। बाप पुत कमबैत कमबैत तोरा वएह हाल पढ़े के भए लिए गेलै। दए देलियौ स्कूल में तऽ बुझै छी हम गाड़िए से जायब। बौआ, जेबी में पैसा छौ, रोडे पर गाड़ी रखल रहै छै। हाँ, एना बात बोलै छी से हमरा साथ? हम कहै छियै ने, रोड पर रहे रखल, कतौ रहे रखल। चलो, हमरा खरीद दे। पैसा छौ जेबी में तऽ ला, अखने हम कीन देबो तऽ। हाँ, जेबी में पैसा छौ? देखी तऽ पैसा तुरंत हम जाइ छियौ, कीन कऽ आनि दै छियौ, बुझली? बेसी दिमाग नहि खराब करियह हमरा तू, बुझली ने? चल, गाड़ी लेबही तू? हाँ, गाड़ी लेबै। गाड़ी जेबी में पैसा छौ? हाँ, लेबै। रोड तू गाड़ी बेसी हमरा भूत नहि सवार छौ। हमरा मारलियै ने, देखा दी छियौ तोरा सबके। रे, क्या मारियो ओकरा रे? मारलियै तामस हाँ? चढ़लै ताहि दुआरे। ई कोन तामस छलै? तामस नहि चढ़तौ? हाँ? हाँ? मारली बड़ क्या? भए कऽ जो तक केला के कतऽ गेलै नहि गेलै से तक केला। कतौ कतौ गेलै जा दहक, हाँ? हम ताके उके वाला नहीं छियौ हम। दियौ दू थप्पड़। जे कर तू। चल, दे कर। हम ठीक छौ, हम जो जाइ तक केला। छियौ। हम जाइ छियौ, हम नहि अबऽ। एम्हर या। नहि, जतऽ गेलै से जा दहक, तू ताके लए जा। हम जेबै ताकै लए। हाँ। जजुआ कतऽ भेजा? अरे ललुआ कतऽ गेलै? ई सार जे छै से एक थप्पड़ मारि देलकै, ओ कतऽ कहाँ रस्सी लए कऽ एहि मुँह भागि कऽ गेलै। केम्हर गेलै हौ? एहि मुँह गेलै। जिगरी दोस्त छै माय, केम्हर भागि दक्षिण गेलै? मुँह गेलै। चल। केम्हर देखिए भागि कनि। गेलै? दक्षिण मुँह गेलै, दक्षिण ओ मुँह। यार हमर। चल चल, देखिए। अरे ई की करै छी यौ? अरे की कर, हँ? की करै छी रे? एहि दुआरे यौ, छोड़ मार। की भेलो? अरे की भेलो, किया ना खेला? ए, हमरा माय बाप हमर दुख नहि बुझै। अहाँ जे छै से मने अहाँ से हमरा ई उम्मीद नहि रहए। कहू, हाँ, की करै? कतऽ से कतऽ मोगियाही बजा काम करै अहाँ छै जनू फाँसी जगबै बजा यो को सुनत तऽ की कहत? रास्ता पेरा चलऽ देत? हँ, ई सब नीक बुझाइए अहाँके? ठीक लगैए यो कहत जे मने ठीक बात छै? यौ बा, अहाँ नहि बुझै। हाँ? हमरा माय बाप हमरा बात नहि बुझै छै। तऽ बाप बुझियौ, ओ नहि एतेक बुझै छै तऽ के बुझैए? हमरा हँ? दुखे नहि अहाँके बुझैए। मने धिक्कार यऽ एहि चीज पर। जब उम्मीद रहए हमरा जे एहन अहाँ नीक भए सकै छी, लेकिन अहाँ तऽ साफे खतम आदमी भए गेलहुँ। पढ़ि के तऽ सत्यानाश कए दैए, मिट्टीमे मिला दैए सभटा। हँ, ठीक बुझाइए? ई जे बाप रहते ई एना करै छै, हमरा जीवते तऽ हमरा आगूमे जे ई एना करत, मरत आ जियत, ओहिसँ बढ़िआँ हमही किया नहि मरि जायब? हैं, हमही किया नहि मरि जायब? ओ काका, तू की करै छौ? किया- कथी लए जीव के की करब हम दुनिया सुति राति जे छै से दुनू बापू तोरा सब हँ? भांग तांग छै? जी के की करब दुनिया मे? भांग तांग छै? बेटा बुझबे ने करत, हमरा जी के की करब? हौ, नहि, सुन ने। हम जी के की करब? अम्मा, ओना हट नहि हट करब। हट हट। सुनू ने। हम जी के की करब? अरे खोजे के भागाब, फेको हमर का इएह काज। ई सब गलत बात छै तोरा। तू बुझै छै हमर दुख? हैं, तू सब गलत काम करै छै, ई सब नहि ठीक बात लगै छै ने। इहो पढ़ि जी के दोस्त हाँ? अहाँ जाउ आ तू काका की मने बूढ़ में ई काम ओ करै नहि छी? दुख बुझै छै तऽ हम की बुझबै? अब हम की ओकरा कहै छै हम से? जी के की करब? की कहै छै से बुझबै तखन ने कोनो बात। की कहै छै? कहै छै हेलन हम गाड़ी लेब, गाड़ी लेब। ई निका छै अखन गाड़ी लेनाइ? गरीबी छै ने दोस्त, की करबै? सभक घर सब तऽ सब हैं? जानिते छै। कहलियै आब बौआ ओएहमे रौ, सब अखन चीज मिल- पढ़ लिख, नॉलेज बना, तब गाड़ी घोड़ा के समय होइ छै। लिहा, सब कमेतै खटेतै, मिल बहबर के सबटा एगो गाड़ी खरीद देबो तोरा। नहि, ई बात सब नहि ठीक होइया मने ई ई बात नहि। बार बार समझाबै छियै, घर में अन्न नहि खाइए, पानि नहि, एकरा चलते केकरो नहि अन्न पानि कोइ नहि खाइ रहल। 4-3 दिन से जे मुँह कान हैं? सुखल रहै, हमरा नहि बतबैत रहै एते बात। आ एते सब बात तऽ हमरा इएह नहि बिगड़ना बतबैत छै। रहै। हूँ? एकरा दक्षिण से बड़का करिते रह ना। हैं, से ई बड़का नहि, से कुछ तऽ नहि। नहि, बड़का बड़का तऽ- कमबै से तऽ हम खतबै देखै छियै। परेशान छै दुनू बाप। नहि, सही एकरा बात लिए पढ़बै लिखबै खातिर आ ई किछु नहि बुझै छै। नहि तऽ मने एना नहि, एना हैं? नहि पचऽ बजाइए तहन तऽ मने गड़बड़ा जेतै। आ इहो नीक बात नहि ने। ई योग जे सुनत, आँय, तऽ योग नीक कहत? ई सब बेकार चीज होइ छै। आँय, जे ई चीज के जखन से वापस आयल बोल ना, हम की करबा? हाँ, बोलो रे, तोरा गाड़ी चाहिए कि बाप चाहिए, इससे पहले कहो। हाँ, देखे तैयो बोक नहीं खड़ा छै। नहि तऽ मरि जेबो तो तोरा 4 लाख रुपया भेटतो। काका किया मरबह, हाँ? किया दोस्त एकरा मरि गाड़िए काम गाड़िए करतै? भूकै छै, मरि जेबै 4 लाख रुपया मिलतै, जे मन हेतै से करतै, जे गाड़ी खरीदै लए चाहतै से भए जेतै। नहि नहि किया हाँ? मरबह? एकरा इएह चाहबे करै छै। नहि नहि, हमरा गाड़ी गाड़ी नहि चाही, चलो सब चल चीज जाओ, ओना सब आदमी बुझतिही चल ना। जाओ, घर पर चल जाओ। ई रस्सियो तस्सियो तू सब जाके चलि आबै जाइ छह। ई कतऽ तोरा सबके रस्सी दोस्त अहाँ कतऽ भेट जाइए ई रस्सी? एखन देखलिए हन हमरा सबके संगे ई घटना। अहाँ सबसँ इएह कहब, जते भी बाल बच्चा छै, जे पढ़ै लिखैवला छै, अहाँ अपना माता पिताके नहि अहाँ सब परेशान करबै। आओर गरीबी एगो चीज देखियौ, से गरीबीके वजहसँ अहाँके नहि कीन पाबै छै, किया तऽ अहाँके पढ़ा रहल यऽ अलग, अहाँके कतऽसँ पाइ आनिकऽ देत से ओ गाड़ी खरीद देत। तऽ ई सब अहाँ सब अपना माता पिताके सङ्ग नहि करबै, एते सोचबै से हमरा माता पितासँ बढ़िकऽ किछु नहि छै। अहाँ पढ़ि लिख लेबै तऽ वएह अहाँके बहुत बड़ा गाड़ी भऽ जायत। अहाँ सब देखै छियै हमरा चाँदनी स्टूडियो पालीके पूरा टीम छै, आओर जते भी अहाँ हमरा देखै छियै वीडियो, सबसँ इएह निवेदन यऽ, पूरा वीडियो देखियौ आओर चाँदनी स्टूडियो पालीके सब्सक्राइब आओर लाइक करबै, आओर भूलबै नहि ई चीज। अहाँ सब बहुते भूलि जाइ छियै, से हम कहि देलहुँ हन फेर।